ई सार दिन प्रतिदिन दार बढ़े हे। आय? जा भैया। हाँ, देख लगा कतऽ। हे जा, चिकन का फोन आयल छलै ओतऽ से, घरे से। घरे से कथी भेल गा? क्या न गेली, भैया के हवा मार देलकै कि ठंडी लागि गेलै, कुछो नहीं था। फोन केलकै, अब भाभी आबला जल्दी। अकेले जाइ छी, चलू ने, हमहूँ चल। अहाँ अहाँ घर के रखवाली में रहू न, हमरा चाय पड़ती, लेट भऽ गेल भो न। फोन करो, फोन फोन। सार ठंडिए एते जोर से है ना सार, केहनो जवानो आदमी के लऽ कऽ पार भऽ जेतै। हाँ हाँ हाँ। बहाना लगा कऽ तऽ निकलली घरसँ। हे राम, ओहि बजर खसुआ के घर में रहि रहि कऽ दिमाग पागल भऽ गेल। चलत जाड़मे काम काज कऽ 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 आब जाइ छियै भाइ भौजाइ लग, भैया लग रहबै सुकून से, एको काम नहि करऽ पड़तै। कनिया खानो नहीं बनबी है आइ, घरे में है, बनैती अपने कनिका बेर होती तऽ ठंडी में। दीदी। हाँ कनिया, कथी भेल? दीदी, हमरा बड़ देह हाथ दुखाय, मन नहीं करे खाना बनबऽ के, बना लेब अपने से? हाँ कनिया, बना लेबै की, ओहिमे कोन बड़का बात है? बेसी तबियत खराब छन तऽ जा सुति रहक, हम बना लै छी। होती दीदी, फेर बाजब नहीं हमरा पर। है, हम कैला बाजब? जा तू आराम करग, नीक होत तब तू करिहा, ताले हम छी ने। ठीक है, तुम जाओ आराम करो। जा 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 छी, हम भनसा चढ़ाइए दियौ। रौ भाइ, कथी देखै छी हमर दीदी? की रे, कतऽ घुमै छै? नहि कतौ जाइ छलियै। घरे जाइ छी, चल ना। पैदले एलिया। आ जीजा कहाँ हौ? जीजा के नहि लेलियो, जीजा के काम धाम छलै, घर सुने छोड़ के अतियै। पहिले छोड़ देला सार के, तू चलि एले, तू चल। चल चल, हमरा आबि हमर भाई कते खुश भऽ गेलै, ओकर फुटा के तऽ मुँह देखै चल तऽ हमरा दिन खराब। चल चल भाचा। के कहिया गे, देखिए आइल एकरा घर या। जल्दी आ, दे उतार दे, उतार ले ले ले, चुप भाई बैठ के ले। कैला ओते पियरै छी, देबे करतै ना। ओते बीज लागल देह में जे ये ना के करी है। आय गाय, चाय लैली। तऽ कथी गाय, सही घर में रहू खाली। कैला अयलियै, हमरा कुछ समझे में नहीं आ रहल है। दीदी, आंटी पांडू के बात नहीं कर, हैं? जो ना नहीं सनस तनस ले जा खेले। खुश खुश रह, खुश रह। पकड़ के जाली। हे, लेकिन एहि लाइफ के हमरा सुकून मिलैया, ई घर दुआर देख के। ओए रहै छी तऽ तोरा सबके बड़ याद करैत रहै छी। हाँ दीदी, हम सब चल ना भीतर बैठ ना, भीतर बैठ के बात कर छी। अच्छा, चल चल भाई, चल। दीदी, अचानक चलि एलियै कैला, नहीं बुझ सकली हम। ले ला हमर बैग ला, भारी भऽ गेलै हाथी के, हम दुइये मिनट खाल भेली तऽ लाबऽ कनिया। बात बेटी। दीदी, नहीं भारी भेलिया। कैला एले नहीं एले पूछना जरूरी हो तोरा? हमर दीदी पूछ के तब फाड़ देब कपा। ये तो हम कहाँ कुछो कहलियै, हम तो इहे कहलियै ने कि कैला अयलै दीदी। कैला तू कहबी? आय घर वाला कमाए तो कथी तू सान पट्टी देखेबी हमरा दीदियो के? कहाँ हम कुछो कहली ना कहली। तऽ कथू नहीं कहलिया? भारी भऽ गेल तऽ देर में पूछली या नहीं? चल ना, चल चल चल। लोक सबके ओने बाल भारी लगै छी। हम अइली कहीं दुनू कन्या मानदान करत आ एगो तऽ करी हम, एगो अब सुट कर गेट के भीतरियो नहीं चले ला कही। बस चल कन्या। दीदी, बुरा लागि गेल दीदी के बात के? नहीं नहीं कन्या, हमरा केला बुरा लागत? ई हबे करे सब दिन से कनिका झनका। ठीक दीदी, बुझते छी ने, चल जाओ रूम में। जा छी कन्या, तू जा। यार से पूछलो केना झनै कब बजी। सार के फोन कऽ के पूछि लै छी ससुरारिमे, नहि तऽ कहती मेहमान किया नहीं सार फोनो नहि करै हे। आब हवा लगलै कि केना केकरामे करै छियै सार? अर्जुनमामे करबै तऽ उठेतै? अर्जुनमामे नहि, टोकनपुर वालीमे करै छी, ओ तऽ तुरन्ते उठा लेतै हमर फोन। हेलो, अब अब केना है टोकनपुर वाली? हाँ जीजा, गोर लगै छी। जीजा छो, कोनो सवाल जवाब करतो तऽ कनी हिसाब से जवाब दे। हाँ, कहू ना। केना की भेलै भैया के? रिपोर्ट आर में कथी कहे, कोनो जवाब? कोन बीमारी है, कथी भेलै? दीदी है, भैया के कहाँ कोनो बीमारी तेमारी है? भैया दिया पूछी छो, कहो न तिनका तिनका मन खराब है, ठीक भऽ गेलै, कहि दहो न। झूठ बजने छियै जीजाला। हाँ, झूठ बजने छै, नहि तऽ अपना मन से आबऽ देतै हमरा। कहि दऽ, कहि दऽ, कहि दऽ। हाँ जीजा, कनी मनी तबियत खराब छलै ग, आब ठीक भऽ गेलै लेकिन। एक्शन। ए ठीक भऽ गेलै। आ कहलियै दीदी कतऽ है? दीदी दहता केना ठीक भऽ गेलै तऽ घर द्वारा नहि होतै कि नहि, कि ओते रहनाइ होतै? बेसी घर घर नहि करू, से बात बुझलू। अखनी हमर भैया कनिके कनिके ठीक भेल ही, पूरा ठीक भऽ जेतै तब आबि, ओहो 2-4 दिन के बाद। बार बार ओते फोन नहि करू, राखू। अरे हम भैया के तकतान में लागल छी, दवाई बीरो लाबऽ जाइ छी अभी तो। हेलो, आप फोन करू तऽ उठेबे ने करिया। चला झूठा के जना बुझाइ रह आइ नहीं के। इह तोरी के करो। देखियौ बेचारा नहियो गेलै तऽ जते बोझा छलै सबके थकिया देलियै। जमा थकिया देलियै के ले आय? तऽ केकरा भरोसे छोड़ि दियै? आँय, तो तऽ खाने बनबऽ लगलै ग। ये छोटकी कना के तबियत नहीं छलै सही, ओहि दुआरे बनबऽ लगलियै। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। जे पेराइल है ओकरा बोझा बान्हि कऽ आ टाल लगा देबै कतौ दुनू प्राणी जाके। लवली बौआ अचानक गए। तोरा दुनू प्राणी के तो अचानक आब शौक लगियो हमरा देख के। देखी तो तोरा बहुआ के ओने अचानक लगइयो आ तोरा पर अचानक लगइयो नहीं, तोरा सबके ढवा कर उठतो हमरा पर। दू तोरी के कैला ओना बजै छै गए? खाना खैले तोरा खाली हरदम रही पीते लहरल। ओ खाना खैली बहुत आबि त गेल, छेक लेलको ग, देलकी छोटकी कनिया काट के त खैली। देखी त करी चल है कनिया, मतलब के सब रहतो। केना नहि देलियै खाइला? ये ओहिले तऽ हम पुछबे केलियै, गोर लगबे केलियै तऽ उनटे हमरा पर झन्ने के बाजो लेलकै। कथी कहे अहाँ नहि काढ़ि कऽ दू हमरा, तऽ छोटकी काढ़ि कऽ देलकै तऽ खेलकी। लेकिन खाना हमही बना कऽ धोने छी से ओकरा की था, ओहने हमरा देख कऽ जरते आ मरते। आँय, चुप देबू थोपिया के जे कहि दै छी ओ होबे करे झनका। ओकरा जे मन होइ है से करऽ दही, तो नहीं बाज। हाँ हम बजै छी तऽ बिख भए जाइ छी कि हम कोला बाजब। हाँ नहीं बाज, तो खाना खैले केना खा लू अहाँ सब पहिले? ये तल्ला दे हमरा खा लू। जाउ ने हाथ घोल तक आबू ने दै छी। हम गोरा दऽ कऽ तो कनबो बाली। हाँ दीदी, तोरा ई घर के हालात कनि बेसिए नहीं बुझाइ छौ डगमग? कथी दीदी नहीं बुझ पैली? तोरा बुझी नहीं दै छौ कथू तऽ तू बुझबो है कथी? कथी दीदी है? ओहि घर के सिचुएशन कते खराब हो से नहीं नजर आबै छौ तोरा? ये दीदी, हम ओहि सबके नहीं तकतान करै छी, जानते भैया। भैया पर छोड़ दो सब चीज, केकर के होय है दिया दाई के टाइम में है। अभी तक घर के गार्जियन उहे है, भिन भिनाज नहीं भेल छी तऽ। उहे तऽ बात गड़बड़ हो, भिन भिनाज नहीं छा भेल तऽ के कथी करी नहीं करी तहु पर तऽ ध्यान लोग के दै पड़ी ही नहीं। कथी देखली दीदी अहाँ? कथू देखली या? अबिते मातर हम मोटकी के मन पढ़ि लेली या, उ कते तोरा से जरै छौ से। अखन ता तऽ तोरा हमरा कनि बेसी मेल हो, ओकरा चलते तऽ हमरा नहीं है। तू आरो जर जर के मरी हो, तोरा देख केना केना मुँह टेढ़ करै छली से बाप रे बाबा। हमरा सबके दियादनी ओना जे करतै तऽ भिन रीति कबका भऽ गेल। ये दीदी, हमर बस थोड़बे न चली, अहाँके छोटका भाई के कथू सोच चाही न। उ तऽ धिया पुता है, उ कुछो नहीं बुझी है। तू तऽ चनसगर छा नहीं ओकरा से, तोरा तऽ कनि देखै छियौ तेज छा तऽ तूहे ने फरियेबा। आब नहीं फरियेबा तऽ हम तऽ आइ छी काल्हि नहीं छी, अपन सब दिन तोरा पर ओहने हक जुत चलैतो आ मर्याद से रहतो आ छोट छा तो कहि के हेपैत रहतो। हाँ ये दीदी, सब दिन हम ही खाना बनबै छी, सब धंधा करै छियै, उ तऽ बैठ कऽ खाइ ही मात्र। तब तऽ बैठ के खाते तऽ ओकर देह नहीं पसरतै? हैं देखी नहीं छौ हाथी जकाँ देह भऽ गेल है, बिना रेस्ट कैले ककरो देह ओहन भऽ जेतै? तू काम कर छ तऽ तोहर देह देखो बैठ गेल छौ पूरा। ये दीदी, अहाँ बड़ बढ़िया बात कहलियै। अहाँ अपनेसँ छोटका भाईके ई बात कहबै नहि? कहबे कैला नहीं, लेकिन तोरा अपनो कह पड़तो से हम हमरा भिन होय के हा। अब हमरा तऽ भिन नहीं होय के है से हम सब बात कहबै। नहीं नहीं, कहबे कि हमरा भिन होय के हा दीदी, हम मर जाब। एक हफ्ता पहिने हमरा पानि चढ़ल रहे 2 बोतल। तब गे तऽ आगे मरि जेबा कनिया ते काम करबा तऽ भिन भजा साँझ छो तो अच्छा बनैबा खैबा मर्याद से रहबा, अते के खाना बना के दो, घर के काम कर संभव नहीं छो। दीदी एहन बात है ना तऽ हम भिने भऽ जाइ छी, अहाँ अपना छोटका भाई के समझा दियौ। यार उसका तो बैठ रे, कतऽ घूमित रहै छ धिया पुता छै घर में, कथी कथी होय से नहीं बुझै छियै। कथी भेल दीदी? आइ रे तोहर बहू घर के नौकर हौ से बात के जवाब देता। बहू कैला नौकर रहते? कथी भेल से? सबके कह धऽ के खीबी हो, सबके घर के काम कऽ दै हो तऽ बच्ची कन नहीं, ओकरा देह दशा नहीं, ओकरा घूमे के मन नहीं, बेचारी के घर में कतौ घूमू फिरू नहीं दै छिही आ घर में बंद कऽ के रखने छिही। भाई भौजाई के कऽ के खीबऽ लागी तो अपन बहू कऽ के लायल छै आय से उ दुनू प्राणी खाइत रहो मोटाइत रहो हाथी बनैत रहो। दीदी छोट है तऽ नहि करते धरते केहन बात बजै छै। चुप रे तो तू छ छोट तो जा छी खेत में काम करे लगी। कैला हम जी भैया हेबे करी तब तब भैया हबे करे तब भौजियो त हबे करे घर के काम करे लगी छोट केला करतै। से बात तो सही कहै छी दीदी गाय हमरे घरवाली से सब काम करबित रहिए ई सब तो नहीं करे तब तोरा से अपना बुद्धि हबे नहीं करो बुद्धि दिया वाला आदमी कोई हबे नहीं करो टोल समाज में आ हम कहै छी चिकन बात त अब हमरो नाम नहीं फंसा दिए। तोरा हम कैला फंसेबो आरो चिकन बात सब कौन। हम तो इहे निक बात कहबो कनियो के कहलो तोरो कहै छी भिन भजो आ दुनू प्राणी अपन अलगे करिहे धरिहे खइहे घूमिहे फिरिहे तोरस के देह अलग जेतो जेना ओकरा दुनू प्राणी के देह अलग अलग बैठल बैठल बुझले। बैठारी खेबे हम दुनू प्राणी तो मोटेबै। त देखने छी कोनो दूरा होत के बात कहै छियै तोरे जे भैया भाभी जे हो दुनू मोटा मोटा के भैंस भेल जाय मोटकी कोन काम करू घर के चाहे खेत के आ तोहर बहुत घासो का ना लबी हो तो ओकर देह देखिए ओकर देह देखिए काम करते करते सटि गेली आ उ नहीं करते करते फूलि गेली। तोरा और के बौआ जे कर के हो से कर हमनी के विचार द देलियो आ हम जाइ छियो जीजा छलु फोन केने पर पिताई छलिए। देखी त के भिन भिनाउज कह देते रह न जमा गे रे तू तो अपना मरबे हमरो मरबे। अब दुनू प्राण के बुद्धि देलियो अपन गांव समाज के बजा के चाहे अपन दुइये कोई में होबे त दुइये कोई में हमर मर्दवा जनती हम ही करा देली त हमरे काटि देत हमरे भिन क देत। जनती केना के तू खाली रह न। हे प्रणाम कर छी मर्दवा बड़ फोन करी कनिया हम जाइ छियो आ कनिका छोरा के समझा के आ जे कहली से करबे करिया। दीदी जाओ अहाँ। गई दीदी गई चार गो बात आब कह देलू नीक गई। सब भिन भजिया खेतो तो फाइटे ली है फायदा में रहबे। सही बात कहलक दीदी देखै छी हम कते लटि गेल छी। चुप हुआ टेंशन नहीं करे दीदी एक लेखा से अपना सबके भगवान के रूप में आयल छले नहीं त नहीं एहन बुद्धि केओ दै अपना और के नहीं सार सबे उल्लू बानर समझे अपना और के जेना ओकर सबके जन रहिए दिन राति तोहूँ खटी छे आ दिन राति हमहूँ खटी छी तोरा टंग हाथ जाता में नहीं। हाँ जाओ ना अहाँ कभी भैया के रुकना दीदी के जाते हैं